नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग नेपालक 2 दिवसीय राजकीय भ्रमण के लेल काठमांडू पहुंचलनि। गार्ड ऑफ ऑनर प्रदान कयल गेल। बैतडी में खर कटबाक क्रम में डील पर सँ खसि कऽ एकटा महिला के जान गेल। भन्सार से नुका कऽ भारत दिस से आनि रहल लाखों मोल बराबर के लत्ता कपड़ा सहित खाद्य सामग्री सशस्त्र प्रहरी धनुषा से बरामद कयल गेल। काठमांडू के चंद्रागिरी नगरपालिका 2 नागढुंगा से पुलिस नशीला पदार्थ सहित एक गोटे के पकड़लक। आ वीरगंज महानगरपालिका आदर्श नगर स्थित एकटा क्वार्टर उद्योग में आगिलगी भेला से 4 करोड़ मोल बराबर के क्षति। आप समाचार विस्तार से। चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग नेपालक 2 दिनक राजकीय भ्रमण के लेल काठमांडू पहुंचल छथि। राष्ट्रपति शी जिनपिंग भारत के चेन्नई से एयर चाइना के विशेष विमान से आइ दोपहर 4:45 में काठमांडू पहुंचल छलनि। हुनका त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी स्वागत केने छली। तहिना राष्ट्रपति she के विमानस्थल में पंचकन्या फूल के माला दऽ कऽ स्वागत केने छल। राष्ट्रपति she के विमानस्थल में नेपाली सेना सम्मान ग्रंथ अर्पण केने छल। तहिना ओहि अवसर में दुनू देश के राष्ट्रीय धुन सेहो बजाओल गेल छल। सम्मान गारथ बाद राष्ट्रपति she के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, राष्ट्रीय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना, उप प्रधानमंत्री तथा मंत्री सब आ उच्च पदस्थ अधिकारी लोकनि विमानस्थल में सम्मान केने छलनि। राष्ट्रपति she के स्वागत के लेल विमानस्थल में विभिन्न जाति जाति समुदाय के सांस्कृतिक झलक देबयवला झांकी सब सेहो प्रस्तुत कयल गेल छल। राष्ट्रपति शी जिनपिंग के ई भ्रमण उत्तरी पड़ोसी देश चीन के 23 वर्षक बाद के उच्च स्तरीय नेपाल भ्रमण अछि। राष्ट्रपति she अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से सीधा सोल्टी होटल दिस प्रस्थान केने छलनि। राष्ट्रपति she के स्वागत के लेल राजधानी के सड़क के विशेष सर सजावट के साथे साज सज्जा के साथ सजाओल गेल छल। विशेषकर त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से होटल सोल्टी धरि के सड़क विशेष रूप में सजाओल गेल अछि। She के आगमन के समय में राजधानी के सड़क में सार्वजनिक तथा निजी सवारी साधन संचालन में पूर्णतया रोक लगाओल गेल छल। यद्यपि she के स्वागत में त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से सोल्टी मोड़ स्थित होटल सोल्टी धरि के सड़क खंड के विभिन्न स्थान में ढोल पिपही सहित विभिन्न जाति जाति के सांस्कृतिक झांकी सहित प्रस्तुत कयल गेल छल। नेपाल सरकार के कर्मचारी सब सड़क के दुनू कात लाइन लागि कऽ राष्ट्रपति she के स्वागत केने छलनि। तीनकुने बानेश्वर, माइतीघर मंडला, त्रिपुरेश्वर लगायत के चौक चौक में ढोल पिपही सहित आ राष्ट्रपति she के भव्य स्वागत अभिवादन कयल गेल छल। राष्ट्रपति she आबसँ किछु दिन पहिने सँ ब्रूमर सँ सी चलयवला सड़क सफा कयल गेल छल। She आयल समय में त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल 2.5 घंटा धरि के लेल संपूर्ण उड़ान अवतरण सेहो बंद कयल गेल छल। राष्ट्रपति she के भ्रमण के मद्देनजर करैत राजधानी के सुरक्षा व्यवस्था एकदमै कड़ा कयल गेल अछि। राष्ट्रपति she hotel Soaltee में समकक्षी राष्ट्रपति विद्या भण्डारी संग भेंटघाट करबाक कार्यक्रम अछि। तहिना और भेंटघाट सब सेहो होटल सोल्टीए में तय कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा संगे आइए शी जिनपिंग साँझ में भेंटघाट करबाक कार्यतालिका अछि। अन्य महत्वपूर्ण भेंटघाट समेत आइए राति में होबय सकबाक बताओल जा रहल अछि। अपन राजकीय भ्रमण पूरा क चीनक राष्ट्रपति शी रवि दिन स्वदेश घुरबाक कार्यक्रम अछि। बैतडी में खर कटबाक क्रम में डील पर सँ खसि कऽ एकटा महिला के जान गेल अछि। सुरनया गाउँपालिका 4 के राजेन्द्र महरा के 22 बरखक कन्या रमा महरा के मृत्यु भेल अछि। शनिदिन स्थानीय जैसिया डील पर खर काटि रहल समय महिला ओहि डील पर सँ खसि कऽ हुनक मृत्यु भेल स्थानीय रणबहादुर महरा जानकारी देलनि अछि। डील पर सँ खसि कऽ करीब 300 मीटर नीचा खसल महिला के मृत्यु भेल अछि। मृतक महिला के एकटा बेटा आ श्रीमान अछि। श्रीमान रोजगारीक सिलसिला मे भारत मे रहल अछि। एहिसँ पहिने आश्विन 22 गते सेहो खर कटबाक खर कटबाक क्रम मे डील पर सँ खसि कऽ सुरनया गाउँपालिका 5 के 48 बरखक राजमती बिष्ट के सेहो मृत्यु भेल छल। सवारी दुर्घटना आ अपराध नियंत्रण के लेल प्रदेश नंबर 2 प्रहरी महेंद्र राजमार्ग सहितक सड़क मार्ग के हरेक दिन के आब कैमरा में कैद करऽ लागल अछि। अपराध आ अपराधी नियंत्रण करबाक लेल सीसीटीवी उपयोगी हैत कहैत प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रदेश के 12 के पथलैया सँ सप्तरी के भारदह धरि के महेंद्र राजमार्ग क्षेत्र में सीसीटीवी जड़ान करऽ लागल अछि। रिपोर्ट। प्रदेश 2 में होबऽ सकऽवला संभावित अपराध आ सवारी दुर्घटना आ प्रदेश के पुलिस सब कैमरा में कैद करबाक तैयारी केलक अछि। प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रदेश के पूर्व सप्तरी के भारदह सँ पश्चिम 12 के पतलहिया धरि 8 जिला के राजमार्ग खंड में सीसीटीवी कैमरा जड़ान कऽ राजमार्ग के दैनिकी अवलोकन करबाक योजना बना रहल अछि। जाहिके लेल प्रदेश 2 प्रहरी कुल 51 टा सीसीटीवी जड़ान समेत कऽ चुकल अछि। जाहिके लेल प्रदेश 2 प्रहरी प्रशासन राजमार्ग खंड में कुल 51 टा सीसीटीवी कैमरा जड़ान समेत कऽ चुकल अछि। यस 2 नम्बर प्रदेशलाई सुरक्षित बनाउनको लागि, अपराध रहित समाज निर्माणको लागि सप्तरी जिल्लाको भारदहदेखि पथलैयासम्मको 15 स्थानमा 51 थान सिसी क्यामेरा जडान भएको छ। यस सिसी क्यामेरा जडानबाट जुन राजमार्गमा सवारी दुर्घटना गराई फरार हुने सवारी साधनहरूको निगरानी बढाउन सकिन्छ र राजमार्ग प्रयोग गरेर हुने गर्ने कुनै पनि किसिमको आपराधिक क्रियाकलापहरूको निगरानी गर्न सकिन्छ। यस उद्देश्यको साथ सिसी क्यामेरा जडान भएको छ। यो जडान भएको क्यामेराहरूको यो 51 थान क्यामेरा अत्याधुनिक क्यामेराहरू र यसको कुल लागत 49,94,826 रुपियाँ रहेको छ। प्रदेश 2 प्रहरी के प्रवक्ता ज्ञान कुमार महतो के अनुसार कुल 49,94,826 लागत में पथलैया से भारदह धरि के राजमार्ग खंड में 15 ठाम में क 51 टा कैमरा जड़ान कयल गेल अछि। जाहि मध्य पथलैया में 2 आ सिरहा के गोल बाजार चौक में 1 क 3 थान मूविंग पीटीजेड आ बाकी 48 टा फिक्स सीसीटीवी कैमरा जड़ान कयल गेल अछि। 12 के पथलैया से निजगढ़, चंद्रपुर, नवलपुर, लालबंदी, बर्दिवास, यज्ञभूमि, भरतपुर, मिर्चैया, गोल बाजार, धनगढ़ी चौक, बिशनपुर चौक, रूपनी आ कंचनपुर होइत भारदह धरि 15 स्थान में कैमरा जड़ान कयल गेल अछि। पतलहिया से भारदह धरि के करीब 250 किलोमीटर के दूरी में 15 स्थान में सीसीटीवी कैमरा जड़ान क के स्थानीय प्रहरी चौकी सब में कंट्रोल रूम के स्थापना कयल गेल अछि। एम्हर धनुषा पुलिस मात्रे प्रदेश नंबर 2 प्रहरी संग धनुषा में पड़यवला महेंद्र राजमार्ग सड़क खंड आ ढलकेबर से जटही 6 लेन सड़क मार्ग के लेल कुल 153 टा कैमरा के मांग केने अछि। प्रति कैमरा 65,000 के दर से कुल 99,45,000 के 153 टा सीसीटीवी कैमरा धनुषा पुलिस मांग केने अछि। यो क्राइममा बढोत्तरी भइरहेको, अपराधमा चाहिँ बढोत्तरी भइरहेको अवस्थामा संवेदनशील स्थानहरूमा विभिन्न ठाउँहरूमा सिसिटिभी क्यामेरा राख्न अत्यन्त आवश्यक छ। र भर्खरै मात्र हामीले यो हाइवेमा पूर्व पश्चिम राजमार्ग तथा यो ढल्केबरदेखि जटैसम्म यो बाटोमा विशेष गरेर हामीले क्राइम हुन सक्ने र ट्राफिक दुर्घटना गराएर हिट एन्ड रन गरेर गाडीहरू, सवारी साधनहरू भागेको गाडीहरूलाई चाहिँ त्यो त्यो तत्काल चाहिँ फेला पार्न सकियोस् भन्ने हिसाबले हामीले 153वटा यो सडकमा मात्र सडकमा 153वटा सिसिटिभी आवश्यक पर्छ भनेर एनालाइसिस गरेका थियौँ र त्यो अनुसार हामीले माग पनि गरेका छौँ। ऊ कैमरा सब धनुषा के लालगढ़ हॉस्पिटल चौक से पूर्व के कमला पुल धरि आ ढलकेबर जनकपुर धाम जटही लोकमार्ग में जड़ान कयल जेबाक धनुषा पुलिस जनौलक अछि। राजमार्ग आ मुख्य सड़क मार्ग में आंदोलन, बंद हड़ताल आ झड़प के समेत ओतबे संभावना भेला सँ समेत राजमार्ग आ मुख्य सड़क मार्ग में आंदोलन, बंद हड़ताल आ झड़प के समेत ओतबे संभावना भेला सँ समेत पुलिस राजमार्ग आ सड़क मार्ग में सीसीटीवी निगरानी बढ़ाबऽ के काज शुरू केने अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका धनुषा पुलिस के अधीन में रह जकाँ गत अखार महीना में 19,50,000 में 10टा अत्याधुनिक स्तरीय कैमरा नगर के मुख्य बाजार क्षेत्र रेलवे स्टेशन से जनक चौक धरि जड़ान कऽ देने अछि तऽ एहि आर्थिक वर्ष में जनकपुर उप महानगरपालिका के थप चौक सब में सीसीटीवी कैमरा जड़ान करबाक योजना अछि। र अब यो सडक विस्तारको कारणले यो हामीले उपमहानगरपालिकाभित्र पनि सँग पनि कुरा गरिरहेछौँ। यो सडक विस्तारको कारणले गर्दाखेरि बाटो विभिन्न अस्तव्यस्त भएको भत्किरहेको अवस्थाको कारणले गर्दाखेरि अहिले तत्काल राख्न नसकिएको यो कम्प्लिट हुने बित्तिकै राख्ने भन्ने हामीलाई आश्वासन पनि प्राप्त भएको छ मेयर साहबबाट। यो हेरौँ, यो अब यो चालु आर्थिक वर्षमा पक्कै पनि जसरी विगत आर्थिक वर्षमा हामीले 10वटा यो राख्न सफल भयौँ, यो चालु आर्थिक वर्षमा हामीले पक्कै पनि यो जनकपुर उपमहानगरपालिकाभित्र पनि धेरै ठाउँहरूमा सीसीटीभी जडान हुनेछ भन्ने हामीले विश्वास लिएको छौँ। मुदा धनुषा में पुलिस सीसीटीवी जड़ान करऽ लागल ई पहिल बेर नहि अछि। एहिसँ आगू करीब 2068 साल दिस सुरक्षा के लेल कहैत जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के अगुवाई में जनकपुर धाम के व्यापारी सबके पहल में करीब 40 लाख के लागत में कुल 37टा सीसीटीवी कैमरा तत्कालीन जनकपुर धाम नगरपालिका के सब मुख्य चौक आ राजमार्ग सब में जड़ान कयल गेल छल। मुदा सीसीटीवी अपने सुरक्षित रह नहि सकल आ ओ कैमरा सबके अवस्था एखन एहन अछि। जिला प्रहरी कार्यालय के जिम्मा में रहल ओ कैमरा सबके कंट्रोल रूम जिला प्रहरी कार्यालय भितरे रहल रहितो सुरक्षित होबे नहि सकल। जड़ान कयल गेल ओहि समय के ओ 37टा कैमरा मध्ये 1 दर्जन एखनो चलऽ के अवस्था में रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के कहब अछि। व्यापारी सब तत्कालीन समय में होबयवला मधेश आंदोलन सहितक विभिन्न घटना सबसँ सुरक्षा के लेल ओ कैमरा सब जड़ान कऽ देने आ ओकर अगुवाई केने छल, मुदा दीर्घकालीन होब नहि सकल आ सीसीटीवी कैमरा सब बेसी दिन टिकऽ नहि सकल। सीसीटीवी कैमरा तऽ अहाँके ऐसे पहिले विगत में भी जनकपुर उद्योग वाणिज्य संघ चौक चौक में लगेले रहे। एकर सम्पूर्ण कंट्रोल अहाँके जिला प्रहरी कार्यालय में देल गेल रहे, लेकिन ओ व्यवस्थित नहि भऽ सकलै। संचालन भेलै लेकिन ओकर मेंटेन नहि करि सकलै जिला प्रहरी कार्यालय। और साथे नगरपालिका जे अभी लगलकै यऽ सीसीटीवी कैमरा, ओ तऽ बहुत सराहनीय बात है, एहिमे तऽ कोनो दू मत नहि है। लेकिन अभी जे लगलकै यऽ जेना चौक चौक मात्रे लगलकै, तऽ खास करके जेना जानकी मन्दिर सेक्टरमे, सुनसानी मार्केट, भानु चौक मार्केटमे और अहाँके मुरली चौक एरियामे, मतलब बाजार खास कऽ के बाजार एरियामे जे बेसी पब्लिकके आवागमन चौकपर तऽ चाहबे करी, लेकिन बाजार आवागमन जे भऽ रहल अइ तेहन हिसाबसँ अहाँके बीच बीचमे जे होइतै तऽ आओर अच्छा रहलै हँ। जे हौक, एखुनका आधुनिक जमाना में अपराध, अपराधी आ दुर्घटना नियंत्रण तथा अनुसंधान के लेल सीसीटीवी कैमरा पुलिस मात्रे नहि जनता के लेल सेहो एकटा सुरक्षा कवच जकाँ स्थापित भेल अछि। एहन उपकरण सबके जड़ान में लाखों लाख खर्च केनाइ स्वाभाविक भेल रहितो ओकर सुरक्षा हैब समेत आवश्यक अछि, नहि तऽ एहि काज में लगानी कयल गेल लाखों लाख रुपया ओहिना पानी में बह सरह भऽ जायत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। अपन 2 दिवसीय राजकीय भ्रमण के लेल काठमांडू पहुंचल चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग के सम्मान में नेपालक राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी रात्रि भोज के आयोजना केने अछि। राजधानी के सुविधा संपन्न होटल में एखन आयोजना कयल गेल रात्रि भोज में विशिष्ट पाहुन सबके समेत सहभागिता रहल बताओल गेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, तहिना संघीय समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष द्वय डाक्टर बाबूराम भट्टराई आ उपेन्द्र यादव पहुँच गेल छथि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली के पहुँचबाक क्रम जारी अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के आयोजन में चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग के सम्मान में रात्रि भोज के आयोजन कयल गेल अछि। नेपाल सरकारक उप प्रधानमंत्री लोकनि, मंत्री लोकनि आ राज्य मंत्री लोकनि के सहभागिता रात्रि भोजमे भऽ गेल अछि तऽ प्रधानमंत्री के पहुँचबाक क्रम जारी अछि। तकरा बाद दुनू देशक राष्ट्रपति के ओतऽ आगमन होयबाक आ तकरा बाद रात्रि भोज के आयोजन होयबाक कार्यक्रम अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सशस्त्र प्रहरी धनुषा भन्सार से नुका कऽ भारत से आनि रहल लाखों मोल के लत्ता कपड़ा सहित खाद्य सामग्री लगायत अवैध सर सामान सब बरामद केलक। काठमांडू के चंद्रागिरी नगरपालिका 2 नागढुंगा से प्रहरी नशीला पदार्थ सहित एक गोटे के पकड़लक। आ वीरगंज महानगरपालिका आदर्श नगर पानी टैंक स्थित ओम साई ड्रिंकिंग वाटर उद्योग में अगिलगी भेला से 4 करोड़ मोल बराबर के क्षति। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। त्रेतायुग में सीता स्वयंवर के समय में भगवान राम से जनकपुर धाम में पिनाक नामक धनुष तोड़ल गेल छल। प्रत्यंचा चढ़ेबाक क्रम में धनुष के एकटा टुकड़ा आकाश में, दोसर पाताल में आ तेसर टुकड़ा पृथ्वी पर खसल कहल जाइत अछि। धनुषा धाम में रहल अद्भुत शिला पृथ्वी पर खसल धनुष के टुकड़ा रहल धार्मिक मान्यता अछि। केहन छै त ई पौराणिक धनुष? राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। आदरणीय दर्शकवृंद, अखन हमसब चलि आयल छी धनुषा धाम में। जहन रामजी जे धनुष तोड़ने रहथिन तऽ एगो धनुषके टुकड़ा कहै छै जे धनुषा धाममे खसलै, तऽ ओहि मन्दिरके की अवस्था छै से धनुष मन्दिरमे अखन हमसब देखऽ जा रहल छी। ई ओना तऽ कहल जाय तऽ ई पर्यटकीय स्थल, दूर दूरसँ पर्यटक सब आबिकऽ सेहो एहिके अनुगमन करै छै, देखै छै बेर बेर। अगर बाहरके बात कयल जाय, पहिले एंट्रांसमे अपनेके एगो बहुत बढ़िआँ गेट बनाओल गेल छै, तकर बादमे भीतर आब हमसब जाकऽ देखै छी बारहो मास किछु किछु कीनऽवला चीज सब एतऽ जे छै से आदमी सब बेच रहल छथिन, जे प्रसादीके रूपमे एतऽसँ लोक कीन कऽ लऽ जाइ छै। माला बद्धी एहन चीज सब अपनेके एतऽ धागा सब, अनेक किसिमके धागा सब, माला सब एतऽ बारहो मास बिकाइत रहै छै। धनुष मन्दिर, श्री धनुष मन्दिरके भीतरके की अवस्था छै से हमसब जानऽ जा रहल छी। अखन हमसब धनुष मन्दिरके भीतरमे चलि आयल छी, जे धनुषा धाममे अवस्थित छै। रामजी जे जनकपुरमे धनुष तोड़ने रहथिन, धनुष जे छै से कहै छै एहि वृक्षपर आबिकऽ, ई वृक्ष छै एगो, से वृक्षपर आबिकऽ खसलै, तऽ उएह धनुषके टुकड़ा अपनेके नीचाँमे नजर आबि रहल छै, जे अपनेके देख सकि रहल छी जे ई ई जे ई भाग सब जे छै से धनुषवला भाग छै। एहिके आदमी सब प्रणाम करै छै। ई धनुषके टुकड़ावला भाग जे छै से 4 वर्ष 5 वर्षपर ई जे छै से बढ़ले जा रहल छै। ई जे छै से एगो अपनेके एकर एगो दोसर रूप लऽ लेने छै आ ई जे छै से बढ़िते जा रहल छै। जतेक समय बीतै छै, 5 वर्ष 4 वर्ष 5 वर्षपर एकर जे छै से आकार आओर बढ़ले जा रहल छै। धनुषके बीचके भाग जे छै से धनुषा धाममे खसल छै। तऽ ई धनुषके टुकड़ाके रामजी जे धनुष तोड़ने रहथिन ताहि टुकड़ाके बीचके भागवला अपने सब दृश्य देख सकै छी जे धनुषा धाममे दूरो दूरसँ श्रद्धालु भक्तजन सब आबिकऽ दर्शन करैत एलखिन। ई जे छै से साल साल 4 साल 5 साल पर ई बढ़िते जा रहल छै। जे एहि वृक्षपर अपनेके खास कऽ कऽ टुकड़ा खसलै बीचवला भाग, आ वृक्षके पश्चिम साइड सेहो अपनेके उएह धनुषके टुकड़ा जे छै से पसरि रहल छै। ई जे देख रहल छी से धनुषके टुकड़ा जे रामजी तोड़ने रहथिन से अपनेके धनुषा धाममे आबिकऽ जे एक टुकड़ी बिचला टुकड़ी धनुषा धाममे आबिकऽ एगो वृक्षपर खसल छै आ उएह जे छै से विस्तार होइत चलि गेलै तऽ एतऽ धरि पहुँच गेल छै। शिवजीके धनुष छलखिन जिनका सीता माता जे छै से प्रत्येक दिन उठाकऽ पूजा करै छलखिन। तकर बादमे जनकजी ई रखलखिन जे जे एहिके धागा चढ़ा देतै से आदमी सीताके शादी हेतै। ई वृक्ष जे छै बहुत ऊपर तक फैलल छै आ एकर एहि किसिमसँ डिजाइनिंग कऽ कऽ कयल गेल छै जे बाहरो जा सकै आ भीतर सेहो किछु पानि तानि नहि अबै ताहि किसिमसँ काटल गेल छै। बेर बेर एतऽ मेला लगैत अबै छै, भीड़ अबै छै आ जाहि दिन भीड़ नहियो रहै छै तहू दिन एतऽ जे छै से आदमी सब पर्यटक सब देखऽके दृष्टिकोणसँ, जिज्ञासाके दृष्टिकोणसँ जे ई अपना सबके ऐतिहासिक आ परम्परागत महत्व छै से महत्वके अपनेके जे छै से बुझऽके लेल समझऽके लेल बेर बेर आदमी एतऽ आबि रहल छथिन। तऽ ई जे छै से हमरा अहाँके ऐतिहासिक पौराणिक जे महत्व छै से महत्वके केन्द्र जे कहबै तऽ एगो धनुषा धाममे सेहो छै। पैरके चिन्ह बनायल गेल छै एहिपर बहुत नीक तरीकासँ शंख मरमरके। तऽ ई जे एना कऽ जे देखै छी एगो सीधा रूपमे से धनुषके ई टुकड़ा जे छै से गाछके एहि भाग पुरबारी भाग सेहो छै आ तहिना एतबी दूरीमे गाछके पछबारी भाग सेहो छै। कहल जाइ छै जे समय जहिना बीतैत जाइ छै तहिना ई जे छै से अपनेके टुकड़ाके ई भाग सब जे छै से दिन प्रतिदिन बढ़ऽवला बात सेहो आबि रहल छै। तऽ ई अखन विस्तार भऽ कऽ एते दूर तक चलि आयल छै। तऽ वाल्मीकि बतेने छै कि जनकपुरसँ पूरब 5 कोस पूरबमे आके ओ मध्य भाग गिर गेलखिन। तही छन राम मध्य धनु तोड़ा बड़े भुवन धुनि घोर कठोरा। तऽ एहिसँ हिनका पंचकोशी कहल जाइ छै एहि जगहके। हँ, तऽ जे गिरल टुकड़ा धनुषके हिनका मानल जाइ छै। ई भेलखिन ई पिपरक, हँ ई टुकड़ा, ई पिपरक गाछे पूरा धनुषे पर छै। अच्छा, इहो गाछके अहाँके 550 बरससँ ऊपर बता रहल छै, अनुमानित आयुमे छै, फिक्स आयु नहि छै। अब हिनका बढ़ोतरी भऽ रहल छै, लम्बाइ बढ़ि रहल छै, धनुष बढ़िते जा रहल छै, ई बढ़ै छै। आ मथुरामे गोवर्धन पहाड़ छै जे कृष्ण भगवान उठेने छलखिन, ओ घटि रहल छै। तऽ एकर परिणाम बतेने छै कि जँ जँ ई पिनाकी धनुषके बढ़ोतरी होते जेतै तँ तँ गोवर्धनके घटौती होते जेतै। जब पूर्ण धनुषेके आकार लेथिन तऽ गोवर्धन स्थिर हो जेतै, कलयुग समाप्त होतै, सतयुगके प्रारम्भ होतै, कहिके एहि ढङ्गसँ वर्णन कयने छै। धनुषा धाम देखऽवला पर्यटक सबके रहल एगो धर्मशालाके व्यवस्था सेहो कयल गेल छै। धनुषा धाम नगरपालिका, धनुषा धाम जिला, ई जे छै से धर्मशाला छै। खास कऽ कऽ धनुषा धामके एहिमे आदमी सब आबि कऽ रह सकऽवला व्यवस्था सेहो छै। खास कऽ कऽ धनुष मन्दिरके बाहरके दृश्य अछि जे फील्डमे अपनेके बैसऽके व्यवस्था, अनेक मन्दिर सब धनुष तऽ भीतर छेबे करे, बाहरमे सेहो छोट छोट मन्दिर सब निर्माण कयल गेल छै। धनुषा धाममे जे धनुष मन्दिर अछि, जतऽ जे रामजी जे धनुष तोड़लखिन जनकपुरमे, तऽ जकर धनुषके बीचके टुकड़ा जे एतऽ खसल छै आ ई जे एते बड़का पर्यटकीय स्थल बनल छै, दिन प्रतिदिन एकर की महत्व छै, आदमी सब दूर दूरसँ एतऽ आबि रहल छथिन आ की विशिष्टता छै ताहिके बारेमे एतऽ हमसब पता करऽके कोशिश केली, अपने सबके बताबऽके कोशिश केली। कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग राजेश झा राज, अपन टीवी, धनुषा धाम। सशस्त्र प्रहरी धनुषा भन्सारसँ नुका कऽ भारतसँ आनि रहल लाखों मोल बराबर के लत्ता कपड़ा सहित खाद्य सामग्री लगायत अवैध सर सामान सब बरामद केलक अछि। जठीसँ जनकपुर दिस आबि रहल ज 1 ख 766 नंबर के बस में चेक जांच के क्रम में सशस्त्र प्रहरी 2,35,000 मोल बराबर के सर सामान बरामद केलक अछि। आइ दोपहर जनकपुर धाम उप महानगरपालिका 20 रुपैठासँ चेक जांच करबाक क्रम में ई सर सामान सब बरामद भेल सशस्त्र प्रहरी उपरीक्षक राजेश उप्रेती जानकारी देलनि। एहि बससँ 62,900 मोल बराबर के लत्ता कपड़ा, 14,000 मोल बराबर के 2 क्विंटल मटर, 1,17,050 रुपया बराबर के खाद्य सामग्री आ 40,320 रुपया मोल बराबर के भाड़ा बर्तन सेहो बरामद भेल सशस्त्र प्रहरी उपरीक्षक उप्रेती जानकारी करौने छथि। मोरंग के विराटनगर महानगरपालिका 10 तीनटोलिया सँ भन्सार सँ नुका कऽ लऽ जाइत काल 3,50,000 सँ बेसी के विभिन्न सर सामान सब बरामद कयल गेल अछि। भारत सँ भन्सार नुका कऽ लऽ जा रहल लत्ता कपड़ा आ धारा के गेटवल बेबारिशे अवस्था में तीनटोलिया सँ शनिदिन बरामद कयल गेल ओतऽ सँ पुलिस जनौलक अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद काठमांडू के चंद्रागिरी नगरपालिका 2 नागढुंगा से प्रहरी नशीला पदार्थ सहित एक गोटे के पकड़लक। आ वीरगंज महानगरपालिका आदर्श नगर पानी टैंक स्थित ओम साई ड्रिंकिंग वाटर उद्योग में लगी भेला से 4 करोड़ मूल बराबर के क्षति। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। रौतहट के गरुड़ा नगरपालिका वार्ड नंबर 2 में एकटा किशोरी ऊपर जबरदस्ती करने के प्रयास कयल गेल अछि। बीतल बुधदिन घास काटऽ गेल 15 वर्षक बचिया के स्थानीय 19 वर्षक रामप्रकाश सहनी बलात्कार के प्रयास केने पुलिस जनौलक अछि। सहनी किशोरी के मुख बान्हि कऽ खेत में ल जाकर जबरदस्ती करने के प्रयास करैत काल किशोरी बचाव के लेल हल्ला केला बाद खेत में काज कर रहल स्थानीय सब किशोरी के उद्धार केने छल। एम्हर पीड़ित पक्ष शनिदिन मात्रे पुलिस में निवेदन देला के बाद घटना बाहर आयल अछि। बलात्कार प्रयास केने सहनी फरार रहल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा जनौलक अछि। काठमांडू के चंद्रागिरी नगरपालिका वार्ड नंबर 2 नागढुंगा से प्रहरी नशीला पदार्थ सहित शनिदिन एक गोटे के पकड़लक अछि। पकड़ायल में मोरंग पथरी शनिचुरी नगरपालिका 4 घर भेल 26 वर्षक संदीप राय रहल बताओल गेल अछि। ओकरा संग से प्रहरी नशीला पदार्थ 4 एम्पुल फेनार्गन, 4 एम्पुल डाइजेपाम, 4 एम्पुल लुपीजेसिक आ 13 थान सिरिंज बरामद कयल गेल अछि। प्रहरी काकरभिट्टा से काठमांडू दिस जा रहल ना 6 ख 1927 नंबर के गाड़ी के चेक जांच करैत समय राय के ओतेक परिणाम सहितक नशीला पदार्थ सहित नियंत्रण में लेने पुलिस जनौलक अछि। वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 10 आदर्श नगर पानी टैंक स्थित ओम साई ड्रिंकिंग वाटर उद्योग में शनि दिन अगिलगी भेल अछि। अगिलगी से करीब 4 करोड़ मोल बराबर के क्षति भेल पुलिस जनौलक अछि। वीरगंज उपमहानगरपालिकाक बारू नियंत्रण नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, नेपाली सेना, स्थानीय बासिन्दा के सहयोग में अगिलगी 3 घंटा के बाद नियंत्रण में लेल गेल। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के डीएसपी गौतम थापा आग नियंत्रण के प्रयास भ रहल सहित जानकारी देलनि अछि। आग के कारण अगिलगी के कारण खुज नहीं सकलो पर विद्युत शॉर्ट भऽ कऽ उद्योग में अगिलगी भेल हो सकबाक अनुमान पुलिस के अछि। जनकपुर धाम में रौनियार युवा मंच के नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। शनि दिन रौनियार सेवा समिति में आयोजित भेला सँ सर्वसम्मत निवर्तमान महासचिव सुनील कुमार शाह के अध्यक्षता में 15 सदस्यीय 5म नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। मंच के उपाध्यक्ष में विनय प्रसाद शाह, महासचिव में रितेश कुमार गुप्ता, सचिव में पंकज कुमार आजाद आ कोषाध्यक्ष में संजय कुमार गुप्ता सहितक सदस्य सबके चयन कयल गेल अछि। साथे 7 सदस्य सलाहकार समिति समेत गठन कयल गेल अछि। सलाहकार में संतोष कुमार गुप्ता, विजय कुमार गुप्ता, शशि कुमार गुप्ता, जयप्रकाश गुप्ता, डॉक्टर राहुल गुप्ता, राकेश कुमार गुप्ता आ रंजीत कुमार गुप्ता रहल छनि। मंच के माओ संस्था रौनियार सेवा समिति जनकपुर धाम के कार्य समिति अग्रज पदाधिकारी लोकनि कयने निर्णय में युवा सब समर्थन जनौने छलनि। आब इंटरनेशनल न्यूज। जापानक चिबा में अन्हर बिहार के कारण एक गोटे के मृत्यु भेल अछि, 4 गोटे बेपत्ता भेल अछि। शनिदिन पूर्वी जापान के चिबा प्रांत में आयल अन्हर बिहार से गाड़ी उलटला से ओहिमे पिचा कऽ 50 वर्षक एकटा पुरुष के मृत्यु भेल अछि। तेना अन्हर बिहार से जापान के सिजौ में 4 गोटे बेपत्ता भेल अछि, 50 गोटे घायल भेल छनि। अन्हर के कारण भारी वर्षा सेहो भऽ रहल जापानी मौसम विज्ञान विभाग जनौलक अछि। Shizuoka, Kanagawa, Tokyo, Saitama, Gunma, Yamanashi आ नागाओ प्रांत जिला के ठाम ठाम में सतर्कता अपनाव विभाग सतर्कता जानकारी करौने अछि। तहिना शनिदिन चिबा के केंद्र बिंदु बनाकर 5.7 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। स्थानीय समय अनुसार 6:22 में भूकंप गेल जापानी संचार माध्यम सब जनौलक अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग नेपालक 2 दिनक राजकीय भ्रमण के लेल काठमांडू पहुंचलनि। गार्ड ऑफ ऑनर प्रदान कयल गेल। बैतडी में खर कटबाक क्रम में डील पर सँ खसि कऽ एकटा महिला के जान गेल। सशस्त्र प्रहरी धनुषा भन्सार से नुका कऽ भारत दिस से आनि रहल लाखों मोल के लत्ता कपड़ा सहित खाद्य सामग्री बरामद केलक। काठमांडू के चंद्रागिरी नगरपालिका 2 नागढुंगा से पुलिस नशीला पदार्थ सहित एक गोटे के पकड़लक। आ वीरगंज महानगरपालिका के आदर्श नगर स्थित एकटा पानी टैंकी उद्योग में अगिलगी भेला सँ 4 करोड़ मोल बराबर के क्षति। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।